चले चले दीदी खाना दैला आम के गाछी में, आम के गाछी में गे दीदी लताम के गाछी में। चले चले दीदी खाना दैला आम के गाछी में, चले चले दीदी खाना पहुँचाब आम के गाछी में। बाबा पता है कखन से इंतजार करतो कि हमर दाई सब खाना लगा कखनी आयत, लेकिन अपना सबके हो कि घरे पे देर भ गेल हुआ। तोहर से आज फोन कर देलको ताहि पर देर भ गेलै यो। हां की करबी, जीजाजी के तोरा बिना मन नहीं लगत रहे ना। दीदी के देखी ना आम एबर कते फरल छै, बड फरल छै बेर। एहि बेर ना तो रहि गेलियो आम खाइला। हां ओहो ना खाइहे आ तोरा सासुर भेज देबो। जीजाजी के पठा बाबू दियै। तऽ कहै छलै कि सबटा मतलब गाछे में आम बेच देबै। हम कहलियै नहि नहि, नहि, नहि। अपनो घर में खाय पिए ला राख। हाँ, बाबू के सबटा जे बेच देतै तऽ खैबे कथी, एक साल फर एक साल नहि ओहिमे फरै। कते आम छै, बड्ड फरल छै, बड्ड छै आम एहि बेर, सबटा बहुत गाछ। ज्यादा। एकटा गाछी जे छौ, ठोके ठोके छै। हमर देखी ने कते घौर के घौर छै। आ दोसर कोई नजर लगबैत रहे, आय हो ढोरबा बाबू से तू केकरो गाछ नहि तऽ फरे, तोहर केना तऽ फरि गेलै से कहैत रहे बाबू के। बजर खो से नजर लगावे वाला सब। कते फरल छै एहि बेर तऽ खूब बढ़िया जी आम आम देखे खेबै। गाछ में तेना ही नजर लगा दे। आ मोटा जे मोटा जेबै तऽ कोई बियाह नहि करतै। तू किया नहि बियाह करबी? तोरा दियोर से करबू ताहि दुआरे। हाँ, कर ली, कर ली, करा दे, करा दे। लेकिन ने कि कते फरल छै चारू कतन के अपन गाछ। बाबू जेबी तऽ खिसिए तो बड़ ओते खिसियो लेट तो करा ओते लेट लगलै। चल, तू तू अपन के फास्टिंग कर, लेकिन करैत रहै। ओ हम कथी करै छी, तोहर सिया करे हो फोन कऽ के बकवास काहे करैत ने रहै। रखै छी, कथी लए ने रखि दै छी? हाँ, ओ ओनाहिते कहैत रहै साली जी आधे घरवाली होती है साली तो हाँ, बात नहीं घरवाली बनत रह जो। चुप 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 चुप। बाबू तऽ सुतल है, आब की करियै? देखी ना सुतल है केना बुढ़बा, आ एना में जे आम तोड़ि कऽ कोइ लऽ जेतै तऽ देखतै। जेबे करतै आम। आँय? आम सएह रखवाली कहै करै छै, सुतल छै, देखी ना। रुक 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 रुक। बाबू आई कथा गे आई हो सुतल छौ। तू घोड़ा बैठ के सुति रहल छ, हाय ना में जे आम तोड़ के लऽ जेतौ, तब क्या कथी करबै छ? दाई बुझी गे तेहन हवा चलै एसी नहीं कि हमरा सुतले सुतले नींद आबि गेल। की कहै हाँ, छह का? तऽ इएह में कोई आम तोड़ के लऽ के चलि जेतौ, बुझला ह? आँय? पहिले खाना लऽ के अलियै खाला। खाना लेला कथी बनेला हन गे दाई? दालि भात है। दालि भात। हाँ। तोरा कहैत रहै छौ कि भोरे के हमरा बना कऽ भेज देल कर। बुझ कियाकि जखने हम जे बसबाड़ी में भिनसर के झाड़ा फिरै छी तखनी से पेट हमरा खाली भऽ जाइया। ओ बुझ आ खाना खेत खाना खेला पेट हमर डाँव डाँव कहैत रहैया का डाँव डाँव। ला आब ले लिअ खा ला ले। ला बोझाक बोझाक खा ला, पानी तऽ छेते है ना, वाला पानी छै छै या खा ला तू खाना। बुझियौ दाइ। हाँ बाबू। दालि बढ़िया जकाँ छौंकली ने देखो गे। तो कते प्याज देने छी से। आँय? बुझा। एना कर ना, नीचे हम आबो। कहै छै नीचे लहसुन आबो, नीचे दऽ कऽ आबो। छौंके ले, आ ई छौरी की करे प्याज दऽ कऽ छौंक दै है दालि के। आँय? सब कुछ देने लहसुनो छी। देल छै हो। सब कुछ देने छी। रोक। आराम से उतरे दे। चोट उट नहीं लगा लिया। आह। आम गिरल छला। हाँ। हाँ। ई वाला गाछ के आम जे है ढब ढब गिरैत रहै है, ढब ढब। अच्छा। दाइ गे। हाँ बाबू। ओते नहीं खेबो, हमरा कनिके प्लेट में दे। बुझ आय हो। भात हमरा ओते नहीं पचै है का, दूगो सोहारी बना के लैते ओकर पानि दही तऽ कनि। खेबो करती हम। कहितो तऽ लाबि देतियै दूगो रोटी बना कऽ, से तऽ कहलक नहि। दही खाना निकाल। भात से हमरा गैस बनि जाइ है का पेट में। तोहो जे छानक रहर वाला भात पचबे ने कहना करे हो नै। जो धिया पुता सब घर पर है, पोता पोती ओकरे सबके दीहन खेतै पीतै। हाँ। नहीं खेबा तो ओते तो ला। नहीं ओते नहीं खेबो, ओते नहीं खेबो दाइ। जतबे खेबो ततबे खा ले। ला। बेरिया में जेबै तऽ फेर खेबे करबै का, तत्काल नाश्ता कऽ लै छी। हटा बाटी, हटा बाटी, हटा। हटा दीदी। उठा खसतै। बाबू खा ला, हम तऽ कहै छी तू घर चल जा, कनि देर रहै छी अहिलहुँ। हम दुनू बहिन तऽ दुनू बहिन बताइ छा तू, आँय? सही कहै छी, आ तब पर जखने तू चाहे देबही परसै छै आम तोड़ि लै है का। आँय? तऽ दुनू बहिन जे रहबै ने नीक जकाँ ध्यान देबै, आँय? बस रहै के जरूरी नहि हौ। आ तोरा तऽ सुइते रहै छह। और नहि तऽ कथी? तोरे एना तोरे जे लऽ कोइ जेतै पूरा यहाँ। गाछी के झंखा देतै हम तो नहि तोरा पता चलतौ। सुति रहै छै चाहे पड़ि रहै छै, रहै छै गाछिए में ना। आँय? बाबू दू चारि गो कचका आम तोड़ि लिअ, धऽ देबै भूसा में पाकि जेतै। पता है भगला हन अभी नहीं तोड़े गई दुइए गो तोड़बै हो, दुइए गो। करबै। गरो लगे पानि ला ने गे। पानी उम्हर छौ पानी। आया आया, ला न त, ला न, बड़का बोतल दिया। आय रुको, ला बड़के बोतल ना का पीला। देखे त गिलास क्या लोग ने ली गे? बिसरा गेली जल्दी जल्दी के चक्कर में। हाँ। बोलियो। त हम की करिया रह गया त बहन की जाइया घरे, गला के घरो काम काज छै। घर जो, घर जो। आ उ बचला भात ल जिया के छोड़ दियो। ल जा उठा कर। रह दै छियै, कखन तो भूख लगतौ ना त खा लिहा। नहीं नहीं नहीं, नहीं जो ना गए। खा लिहा, भूख लगतौ भऽ त। गेलै हमरा खा के बस। ई बुढ़वा आराम कर। यहाँ पर, यहाँ पर खैते पीते ने मरते जल्दी है, जल्दी है मरते। ल दीदी चल। चलै छियै त। ठीक है जो। उ दुनू आम लऽ के जाइ छियै। हां, भूसा में रख देब। पहले चल जाइए। लऽ के जाइ छियै। आ ये आम के जे भूसा में घुसा दिए ना, पक जेतो, घुम जेतो। अच्छा ठीक छै, चल दीदी। आ जा के रहिया हस। दीदी, एहि आम के कच्चे कचरि कऽ आ नमक मिरचाई मिला कऽ खाय बड़ मजा एतै। तोरी बहिनी, हमर लभर आबि रहल छै, आबि रहल छै। आइ जे जेना हेतै से आइ खोलि के कहिए। की बनेबै तऽ? गमिया गई ई त कतऽ से आई नहीं, हम जब जहिया चले लबर तहिया कही दीदी। हम नहीं करै, कथी करै गा दीदी? कथी चाय आय? कथी छै, कथी छै? फोफी, केहन भऽ गेलै? तू साफे हमरा बिसरि गेलै। नहि आँय? एको रत्ती तोरा हमर ख्याल नहि आबै छौ गे? कैला हेतै? देख। कैला हेतै? जहिया तोहर ख्याल अबै छलौ तहिया, लेकिन अब नहि। स्कूल में अबै छलौ हन, आब तऽ तोहर शादी बियाह भऽ गेलौ, जाके अपन पर परिवार सम्हार, बच्चा जन्मो। बाप के आयल हुआ पर परिवार सम्हारू? आँय? ओ तऽ हमर बाप हमरा फंसा देलक। हमरा एको रत्ती पसंद या जे कनिया हमरा करा देलक बाप से। फंसा देलक? बड गेल छलै बियाह में डीजे पर नचते नचते, तऽ नाचब जिंदगी भर। गे, उ तऽ हम डीजे पर नाचै छलियै तऽ खाली मुंह फुलेने छलियै। उ तऽ हमर मौसी आबि के हमरा बौआ रे एना एना कर। हाँ, एना एना। तब हम कऽ देलियै। आँय, उहो अम्बो बियाह करे कला में। आब जे भेलै से भेलै। जा। सुन ना, कहलियौ कि कथी? तोरा से हम पहिलियो जते प्यार करै छलियौ, हम्म ओते प्यार अखन तो करै छी। लेकिन अब हम नहि तोरा से करै छियै। बुझी। किया कि हमरो हमरो सपना में आब कोनो राजकुमार अबै छै, तू नहि। देखी। हाँ। आ राजकुमार से हमर शादी बियाह होतै, तोरा से नहि। जो। एते जल्दी तू हमरा बिसरि गेलै? आँय? कथी ला बिसरियो नहि तऽ? केहन जहिया कहै छलै हमरा से शादी बियाह कर, हमर बाबू से बात कर, तऽ दोसर छोरी मौगी से बियाह केले। जो कर ग, रह ओकर साथी। गे, की कहियौ तोरा, की कहियौ? कह सकै छै? मन कर लोल के दे। आ। कहना की कहि सकै है के? गे, हमरा जे मौगी से बियाह भेलो, उ मौगी एको राति पसंद नहीं आबै छौ, बुझली? देखी, तू यहाँ कही, हम कहाँ लकड़ी आ मौगी कहाँ हमरा मिल गेल धकड़ी। तऽ हम की करू? एको रत्ती हमरा मैचिंग में नहीं छै। आ मैचिंग में तऽ एकेटा तू छलै जे हमर सुख दुख में साथ दै छलै। हर हमेशा जहाँ जाइ छलियै तहाँ लऽ जाइ छलियै। आँय आँय गे, बकरियो चरबै लए आबै छलियै तऽ चरमे एके साथ आबै छलियै कि नहि? से तऽ आबै छलियै, कियाकि एक जगह के छी, एक जगह पढ़ाई लिखाई खेलनाइ धुपनाइ सब कुछ रहै छलै। लेकिन आब तऽ से वाला बात नहि रहलै ना। अब तोहर शादी ब्याह भेल, तू अपन घर देख। काल्हि जाके हमरो शादी ब्याह होतै, हमहूँ अपन सासुर जेबै। देखी देखी देखी, फेर ई वाला बात नीक नहि छौ। ए, सुनी ने, कहलियो कि हम अपना बहू के छोड़ि देबै आ तोरे साथे हम भागै लए तैयार छी। आ हँ, हम चाहै छी कि तोरा भगा के लऽ के चलि जाउ दिल्ली आ ओते लगा लेब केबाड़ीमे किल्ली। अच्छा। हाँ, तोरा तऽ हम दिलो जान से ज्यादा प्यार करै छी। तोरा से हम थोड़े कम प्यार करै छी, हमरो बहुते प्यार है तोरा से। लेकिन की कहियो, तोहर बहू के लऽ कऽ हम हारि जाइ छी। मन तऽ कर कोनो कोनो के झोंटा पकड़ के भगा दो, हम चलो तोरा घर में। अरे तोरी बहिनी, ई चूना लाल के देख, ई बियाह भेल है बहू रहते हुए ई ढोरवा के बेटी से प्यार मोहब्बत करे है। रुक सार, जाइ छौ तोरा बहू के कहे ला। रुक, कर तू प्यार मोहब्बत। तोरा की सब नहीं देलियो? आय, की सब नहीं देलियो? झुमका बनाई देलियो के जान, तोरा खातिर नथिया बनाई। अखने कहै छौ तू, आँय? बहू के तू धोखा दऽ रहल छी आ ढोरवा के बेटी से प्यार मोहब्बत करै छी, प्यार मोहब्बत करै छी। हाँ हाँ, पानी पियला नहीं गेल हन, वहाँ पर कल हलावे ला गेल हन। कल हलावे ला गेल? हाँ। कल त हमरा घरे हइये है। अरे उ कल नहीं, दोसर कल। कौन दोसर कल? अहाँ के घर वाला ढोरवा के बेटी संगे। बाप रे बा, हमरा तऽ कहलखिन पानि पी कऽ अबै छी। ए पानि पिया रहल है, पानि पी नहीं रहल है। चलू हम अरे देखबै बा, छियै। कतऽ यौ? चलू गाछी चलू नहीं है तऽ। आम वाला, आम के जड़ में। बाप रे बा, कोरफुटवा हमरा तऽ धोखा दै यौ। धोखा के एकदम धोखा, बहु रहते हुए दोसर छौरी से प्यार देखै मोहब्बत छै मुँह करते। के तऽ करिया करिया होले, करिया चलू तोरे आब तऽ की कहलखिन कि चलू ना, आ हमरा कहलकै छी पानि पिए, आ तब कोरफुटवा के नहीं है का? हमरा गे गोरी दुल्हा बना, आ दुल्हा बना गे गे दुल्हा बना, कहबे त खाना बनाई देब। बाप रे बाप, कहबे त गोरब। ई कोरफुटवा कई कई गो के दुल्हा बनत है। कहबे त कोरफुटवा रे, आई। कई कई गो के दुल्हा बने, कई कई गो के गाय, दुल्हा, कई कई गो के दुल्हा, कई कई गो के दुल्हा, कई कई गो। गाय, हां तोरी बहिनी हमरा किया मारि रहल छलै? आई। हां बोल। आ देखी देखी देखी, आई ना नहीं कंठ चपा केला दे। मारै छी कंठ एकरा? चपा, हां, कंठ बोल नहीं सकले है। केला नहीं बोल सकली ई हमर घर वाला छी, तोर कौन हो तो बता हमरा। लव लवर छौ, जहिया छलो तहिया। अभी हमरा से बियाह कलकै एकरा ई ई कता भागली, तू कता भागली? कहबो नहीं, कहबो नहीं, सार बहु रहते हुए एक बेर के कहबै तऽ तोरा छोड़ि कऽ हमरा से बियाह कऽ लेतै। हँ, लेकिन ऐसा नहि नहीं कहै होइ छी। छै। हमर लाइसेंस बनल है, समझली? जतऽ मन होतै ओतऽ हम जा सकले एकरा संगे घुस, आ तू नहि। हमहूँ जा सकै छी। केना तू जा सकली? लाज जा शरम नहीं सकै होगे? आँय? चला दे रे। दोसर के दस से के छीन के साल से वाली कहलाई छी। गे माय गे, तोरा तू बजै छै? नहि। पता छौ ने लाल, तोरा बियाह जब भऽ गेलौ तऽ हमरा कहै बोलू, हमरा देना ऑफर बोलू, हमरा देखे, देना देखे, ई। देखे, देखे, से कते कहै झूठ हमरा। आने त बाप रे, आगि लगौ झूठ ना। नहीं हाँ, ताहि इएह दुआरे आगि चाहते हमरा लगौ। बहू के आगि लगा। ताहि दुआरे। लगबै सही बात कहली। गाय मौगी। दोसर से साबिस, साबिस। मार भाई। गाय। के बहु बने ने, बहु बने ने। नहि, नहि, नहि मार, नहि मार। नहीं, मारू एकरा बढ़िया से। गाय, चोट लागे है गाय। आ तोरा, गई तोरा, हम सोचले कि हमरा घर ला पर ना, हमरा घर पर आँख फोड़ देबो, आँख फोड़ देबो तोरा। मार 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 फोफी मार। देखे देखे देखे। तोरी बहिनी। ओकरे मार, सबके जरूरी है। अरे कथी भऽ गेलै? मार देलकै, मार देलकै, मार देलकै। मार देलकै। ए काका, इहे बेटी के संस्कार दै छौ। हँ, आम गाछी में बजाबै छै, चुच में चोच मिलाबै ले हैं? ए, हे, छोड़ देबो दोसरा मुंह पर जते तो हम आम बजे के तमीज नहीं है। बेटी से पूछा, चुनलाल साथे गुटुर गु गुटुर गु करे छै। नहि बाबू, झूठ बजै है, दोगला है। ये की सुन रहलियै हँ? नहि बाबू, झूठ बजै है। झूठ चुना बजै लाल छै। के कहि तऽ देखी उठ उठ, ई मौगी हमरा छोड़त तब ने कुछ उठ कहबै। ना, उठ ना, तोरा हम छोड़। आँख से देखल कनी, आँख से अपना देखले ना। बेटी के कला नहीं समझाबै छथिन, हमरा घर ला पर कला तो के कला नजर डालै छै, एकरा हमरा घर ला के फुसलाबै छै। बाप रे आँय? बाप, गए ये कथी हम सुन रहलियै हँ? आँय? कथी सुन तोरा छोड़ि देबा? इएह दिन देखे खातिर तोरा हमरा से ऊपर का केलियौ। हम तऽ कहै छी हमरा एकरा से बियाह कऽ दऽ। आइ बे देखा देखा, के दिमाग नहीं हौ। आँय, ऑलरेडी ओकर बियाह शादी भेल हो। अरे बाप रे बाप, करबिही? हमरा से बियाह केने तोरा से केना बियाह करतै गे छुछुनरी कुतिया? गे केना नहि करबै? आइ मांग में सिंदूर भरि देबै, बियाह भऽ गेलै। मांग में सिंदूर भरबी? मांग में चल तू, चल तू। ए, चुना लाल मां। ल चलो का घीच के एकरा बढ़िया से दे। कपार फाड़ि देबै हम। भैया करो, ल चलो का घीच। ए भगवान, की करू की नहि से नहि जानि गे। केहन भऽ गेला कुकाला? आँय कुलछनी, तू केहन भऽ गेला? आँय बुझक तऽ गे, यहाँ छिच्छा बिछा तोरा हो गे। कम से कम संस्कार सीख। कथी ले तोरा पढ़बै लिखबै छियौ का? बुझक कहे पढ़े लिखे ला तू जो। आँय, आया तऽ तू की कहे लगली गे? की कहे हम लगली? कथी केलिएगा? ओकरे बहु करे है ना, हम कथी कहलिएगा? जाय दो हमरा, जो हम जाइ छी आम में गाछी तोड़े। हम घर जेबै ने, पढ़बे नहि करबै। तोरा याद रखबे ना तू। केना रह जेबा? घर जो तू, घर जो, घर जो, आ ट्यूशन जाके पढ़िया जो। रह भन्ने घरे कुछ होतै तऽ हमरा नहि कहिया, रह भन्ने। तोरा संसान बेटी जाय बाप माय के नाक कान कटाबै है का? तोर संसान बेटी। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै हमर बेटी के चालि चलन केहन छलै का। आब कहियौ अपने सबके, गार्जियन केना भऽ कऽ रहतै? हरेक गार्जियन जे अपना बेटा बेटीके लेल नीके बात सोचै है कि हमर बेटा बेटी नीक संस्कारी हुए, पढ़ै लिखै, होशियार बनै, नाम रोशन करै, आ से देखियौ धिया पुता सब केहन कपूत भऽ जाइ है का। आँय, जे नहि कराबै बेटा बेटी। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक तेहन गलती अपने सब नहि करब। जे गार्जियन कहै वएह काम करब।